Presented by Maithili star entertainment. नमस्कार साथी सब, हम संतोष सिरहाली। जिंदगी में घटल अनसुनी घटना पर लिखल ई कहानी जेकर नाम प्रेम अछि। अहाँ सब सुनि रहल छी मैथिली स्टार इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल के माध्यमसँ हम संतोष सिरहाली। आइके पत्र पठा कऽ साथ देने अछि उपेंद्र पासवान जी, जिनकर घर धनुषा जिला के कमला नगर पालिका 1 लकर में है। उपेंद्र जी कहने है, हमर नाम उपेंद्र पासवान अछि, हमर घर धनुषा जिला के कमला नगर पालिका वडा नंबर 1 लकर में छै। अहाँ के कार्यक्रम के हम नियमित श्रोता छी। जब अहाँ के प्रोग्राम हम सुनै छी तऽ हमर बीतल जिंदगी याद आबि जाय। कतऽसँ शुरू करू कहानी समझ में नहीं अबै हव। जब हम एस एल सी पास कऽ कऽ जनकपुर 11 कक्षामे पढ़ऽके लागि गेली, शुरू शुरूके दिनमे बहुत अजीब जकाँ लागै रहै। शायद जीवनमे पहिल बेर घर छोड़ने रही, लेकिन धीरे धीरे निमन लागऽ लागल। एक दिनके बात छै, जब हम कैंपस जाइत रही तऽ रास्तामे एगो लेडीज पर्स हमरा मिलल। ओहि पर्समे 500 रुपैआ रहै आ महत्वपूर्ण कागजात आ लड़कीके फोटो रहै। आ ओ लड़की हमरे कैंपसमे साइंस विषय लऽ कऽ अध्ययन करैत रहै। हे भगवान, हम ओ पर्स कैंपसके ऑफिसमे बुझा देली। ऑफिसमे बुझेलाके बाद ओ लड़की हमरासँ भेटल। अहीँके हमर पर्स भेटल छल? तऽ हम कहली हँ, हमरे मिलल रहै। कहलक बहुत बहुत धन्यवाद, ओहि पर्समे हमर जिन्दगीके महत्वपूर्ण कागजात रहै, अहाँके बहुत बहुत आभारी छी। दुनिआँमे एहन शायद कोइ कोइ मात्रे हइ जे अखिनता सच्चाइपर चलै हइ। खुशी लागल अहाँ हमर पर्सके ऑफिसमे बुझा देली। ओ लड़की हमरा thanks कहलक। बात करिते करिते ओ अपन परिचय दै लागल जे हमर नाम, सॉरी संतोष जी, ओकर नाम नहि कह सकब, ओकर नाम यशसँ शुरू होइ छै, हुनकर घर जनकपुरेमे अछि। अते बात कहिते कहिते हमरा ओ दोस्त जकाँ भऽ गेल। धीरे धीरे हाय हेलो होबऽ लागल। हम हल्का हल्का महसूस कयली जे हमरा ओकरासँ प्रेम तऽ नहि भऽ गेल। हमरा दुनू गोटेके प्रेम कहानी पूरा कैंपसमे चर्चा परिचर्चा होइ लागल। एक दिनके बात हइ, फोनमे ओ हमरा कहलक, काल्हि खुन अहाँ जानकी मन्दिरके मड़बामे आउ, अहाँके हम खुशीके बात कहऽवला छी। हे भगवान, हमरा तऽ समझमे नहि अबै जे की कहतै नहि कहतै। भरि राति हम नहि सुतली। बिहान भेलाके बाद जानकी मन्दिरके मड़बा लग गेली तऽ हमरा कहलक, happy Valentine day my love. ई बात सुनिकऽ हमर खुशीके सीमा नहि रहल। ओ दिनसँ हम पूर्ण विश्वास करऽ लगलहुँ ओ हमरासँ सच्चा प्रेम करै हइ। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है, कोई कहता। समय बीतैत गेल। बादमे दुनू गोटेके कक्षा 12 पास कऽ कऽ हम बैचलर पढ़ऽके लागि ओकरा कहली। हे भगवान, हमरा प्रेमके केकर नजर लागि गेल समझमे नहि अबैए। हमरा दुनू गोटे प्रेमके हुनका बाबूजीके मालूम भऽ गेल। बादमे ओकरा कैंपस जेनाइ बन्द करबा देलक। हमरा ओहि दिनमे बहुत बेचैनी होइत रहै। हमरा प्यारके केकर नजर लागि गेल? कभी कभी मन करै तऽ मरि जैती, मगर लेकिन एक तरफ माय बाबूके मुँह देखै छी तऽ हमरा मरऽके मन नहि करैए। हुनकर बाबूजी हुनका जबरदस्ती शादी करबाके लेल मजबूर करै। ओहि दिनसँ हम अपना प्यारके कभी नहि भुला सकलहुँ। ओ हमरासँ बहुत प्रेम करै छल, लेकिन किछु धनी गरीब जाति पाति ऊँच नीचके चक्करमे हमर जिनगी बर्बाद भऽ गेल। हुनकर बाबूजी हमरासँ शादी नहि करबाक लेल ओकरा बहुत टॉर्चर कयलक। सब गोटेके एते बात कहऽ चाहब, लड़की बेवफा नहि होइ हइ। किछु परिस्थिति एहन होइ हइ जे मजबूर कऽ दै हइ कि लड़कीके शादी करै लए। हुनकर बाबूजी हमरासँ शादी नहि करबऽ देलक। बादमे हमरा जनकपुरमे नीमन नहि लागऽ लागल तऽ हम कतार भागि गेली। कतारमे हमरा 5 साल भऽ गेल हबऽ। हुनकर याद अबै हबऽ। हम हुनका सिवा ककरोसँ प्रेम नहि संतोष जी, अहाँके यूट्यूब चैनलके माध्यमसँ हम अपन बीतल घटना हम प्रसारण करबेली। संतोष जी, बहुत बहुत धन्यवाद जे हमर ई कहानीके अहाँ प्रसारण कऽ देलियै। उपिन्दर जी, अहाँके कहानीमे ओ दर्द हइ, ओ दुःख हइ, हम समझि सकै छी। अहाँके अहाँपर की बीतल हबऽ हम समझि सकै छी। अगर अहूँ सब ककरोसँ प्रेम कयने छी, धोखा खयने छी, तऽ एहि यूट्यूब चैनल माध्यमसँ प्रसारण करबा सकै छी। अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल मैथिली स्टार इंटरटेनमेंटके साथमे हम संतोष राली विदा लै छी।